ई जे अहाँ सब गहूम के ढेर देखै छियै, ई ढेर एनाहिते नहि भेल छै। एहि ढेर के पीछे बहुत बड़ा कारण छै। अहाँ सब कहबै कोई आदमी उखाड़ि के एतऽ ढेरी कऽ देने छै दुश्मनी से, ई दुश्मनी से नहि ढेरी केने छै। ई जे गहूम के पूरा ढेर देखबै छियै, कैमरामैन से हम कहब कि चारू तरफ से अहाँ गहूम के ढेर देखियौ और देखियौ कते दूर में जे छै गहूम के ढेर जे छै लगा देने छै। ओहि किसान के खेत के जे हालत जे छै बनसुग्गर केने छै। ई जे सुग्गर होइया, बनसुग्गर जे होइ छै से उखाड़ि उखाड़ि के देखियौ कोन तरह से जे छै पूरा खेत के गहूम जे छै एक जगह जमा कऽ देतै। दुर्भाग्य से हम कहब या तऽ ककरो खेत रहए, लेकिन ई खेत तऽ हमरे छी फिलहाल में। लेकिन हम सब अहाँ सबके एहि लेखे जानकारी दै छी कि देखियौ कुछ जानवर जे होइ छै नुकसानो कऽ दै छै और जानवर के कई लोक नहि मारै लए, मारबाक तऽ नहिए चाही फिलहाल में, लेकिन देखियौ गहूम सबके हालत देख। छलै जमा कयल, दूगो छलै ओहि कोन मे। अच्छा। कोन पर छलै। ई केना के जमा कऽ देलकै ई? मतलब काटि के केना के? काटि काटि के जमा केलकै यऽ। काटि काटि के मुंह से काटि लै छलै? हँ, मुँहे से कटै छै। देखियौ, हम तऽ अहाँके कहलहुँ ने, हम सबटा हमरा जमा विश्वास केलकै। नहि छलै। कोन पर छलै यऽ। काकी, गाँव के काकी अछि, अहाँ घास लए आयल छियै ने? ए, ललित, हँ। हँ, घास ललित लए आयल के छलै। देखा देलियै। ललित छलै, एगो मुसरबा छौड़ा छलै। बाप रे, हमरा तऽ डरो होइ छल, छौड़ा गोला मारै छलै। एहि जा। हो। कए गो छलै बनसुगर से? दूटा हैया गेलै औढो। दूटा बनसुगर छलै, काटि काटि के जमा करै छलै। काटि काटि के जमा करै बाप छलै। रे बाप, कहू तऽ यौ, देखियौ एते मेहनत से किसान सब खेती करै छै आ देखियौ बनसुगर सब काटि काटि के पूरा गहूमे के ढेरिया देलकै। हम कहै छियै हैं? कथी के टाल है लागल? देखियौ, टाल जकाँ लगा देने छै। देखियौ, पूरा टाल जकाँ लगा देने छै, हैं? ललित के हल्ला करलियै हम जे देखियौ जे ई ककर गहूम है, तऽ जुबा बाबू के। ललिते हमरा फोन केलकै, कहलकै यौ बा दौ कनि एकटा देखियौ। हमहूँ छलियै ओतै। ओहो, अहूँ छलियै ओतै छलियै? हँ, अहिया पर घास केलियै हँ। बाप रे आ बाप, देखियौ डरे तऽ हम आ ओ हमरा केना के मुँह लऽ के काटि काटि के देखियौ तऽ केना जमा कऽ देलकै, कहू तऽ। जमा केलकै, जमा हैं? केलकै आ ओतऽ जे गेलियै हँ। ई जमा कऽ के करे कथी छै? हम से कहै छी, ओ खाइ छै कोनो थोड़ी? ओहि तोर मे घुसियाइ है। जमा रहै कऽ के ताहिके बाद घुसि गेलै तोरे मे। घुसि गेलै रहै। ओहो, देखियौ, बात ई छै कि मुंह से जमा कऽ कऽ के काटि के जमा केलक आ तोरे मे घुसि गेल, मतलब घुसि गेलै। गहूम मे बच्चा छुपै बुच्ची के लेल। रखै है। बच्चा बुच्ची रखै बच्चा है। रखै है। बाप रे बाप, एना करतै तऽ हमरा लगे पूरा बाद के गहूम से अथी कऽ देतै, खराब कऽ देतै। हमहूँ जाइ छियै देखै लए। हैं? हमहूँ नहि गेलियै हन। ओहो। हमहूँ जाइ छियै देखै। अरे बाप रे बाप। नाश कऽ दै छै। नाश कऽ दै छै गहूम सबके। एकरा कुछ ने कुछ तऽ कयल जेतै उपाय, नहि तऽ ई सब तऽ लगे पूरा गहूम के नाश कऽ देतै। उड़ऽ देतै कोठा जगह। नहि हुअ देतै। माइक मे नहि भिड़ियौ। सोनू, कतऽ भीड़ रहल छी अहाँ? कट कऽ दियै।